खत्म भेलै गाड़िया ठेलाबै हौ पेट्रोल खत्म भेलै। 35 रुपया चाची देलखुन चाचा पाना सौआ पेट्रोल बे में खर्च भेलै सारा गोर लगाउआ पेट्रोल बे में खर्च भेलै सारा गोर लगाउआ। बेटी नहीं कान ज्यादा ज्यादा कानै छै तऽ तोरा देखै छी हक मन लगै छै साँस फूलऽ लगै छै ले माँ आँय, लेकिन हमरा बेटीके ठीकसँ लऽ जेबै बहुत दुलार हमर बेटी छै हम ज्यादा ई जोरसँ दबारबै आर नहि एक दिन एकर बाप के नहीं जोरसँ बोलले रहे से देखै छियै हकनी भऽ गेल रहै चक्कर लागि कऽ गिर जाइ छै आ पूरा जे छै से साँस फूलऽ लगै छै नहि माय कोनो तरह के दिक्कत नहि होतै बुझलियै हमरा भरोसा है कि नहि है आँय आखिर हम जमे भेलहुँ नहि अहाँके होले माना चुप रहो रे ठीक से रहे रे बउआ चुप चुप ठीक से रहे माँ बउआ के अच्छा से रखिए हो गेल चुप ने रे बच्चा। चुन्ना अमल बाप हमहूँ जेबै देख देखियौ, ई कथी लए कोना लगलै छोटका खाना मारै साला छै बुआ आँय? जेबै तू कतऽ जेबी तू कतऽ जेबी ए, नहि जाय देबै तऽ हम सब किछु के फोल पाल देबो घर में तऽ घिना के रखै छै जे घड़ी घड़ी सब बिछाउन सब पर करि दै छी हक बुतनी आ जेबी दीदियो लग की कहते रे तोरा नहि जाय के छौ देखै छी थाप पर। नहि हम जेबै हैयौ हैयौ बौआ अहाँ नहि जे है बिना मतलब के जे अथी करू नहि, कथी लए जेबै हम अहाँ जेबै आँय? हम जाय दीदी दियौ ने तऽ साथे जाय ला जेबै। चाहिए तऽ अरे कतऽ जेतै गाड़ी पर से सीट है ओते दुई आदमी रहबै ना की करबै ला लऽ जाइयो बड्ड कानैत कानैत किछु नहि खैते आ लऽ जाइयो चौठारी के परात भने एकरा बाप के भेजबै तब भेज देबै अच्छा ठीक है बैठा दियौ बैठा दियौ जिद करै छी तऽ बैठा दियौ की करबै हम जीजा साथे जेबै जीजा लग साथे लागल जेबै जीजा जीजा हमरा लऽ जेबै ने अहाँ हे हे, देख देख जीजा साथे जेबै क्या उतारू नहीं आई हम जीजा साथे जेबै ये हाथ जोड़ हम कहै छी जकरा संगे नहि जाब हम। नहीं, एना नहि करहु की कहथिन नहि हम जीजा साथे जेबै अच्छा जइहे एते किया यहाँ अथी भेल छी लए तऽ जा रहली हँ ले मान बड दुलार हमर बेटा छै जेहने बेटी हमर दुलारी तेहने हमर बेटा की करबै ले बड़ दुलार प्यार से पोसलियै दुलार पाललियै। प्यार है तऽ यहाँ समझैयौ आ बेटी के कहियौ जे केना की एकरा देखरेख करतै से हम कोनो जे अथी माथा में बोझ नहीं लेब जीजा हम चलेबै हम चलेबै हम चलेबै अहाँ हम के चलेबै हैंडिलो पकड़े के लूर है आय हनी पकड़ लूर है हम चलेबै ले मान बैठथिन बैठथिन पैंडिल छूबे नहीं करतै या हम चलेबै हम चलेबै दाय बैठ बाबू बैठ ना हम आगे में बैठे आगे में अरे में आगे में आगे में छीटी मारे ले आगे में देख देख आगे में हाय दाय गे देखियौ केना बैस रहल है ये जा जा बाबू नहीं ओना काना नहि देखै छौ, तोरा चक्कर लागि जाइ छै बेटी हम दवाई आर देने छियौ ना बैठे ना ठीक है चाबी लगाऊ तऽ ध्यान देबो चाबी लगाऊ एने एहि भूल में तू अच्छा से घुसा रहिए, दियौ। बाबू के ध्यान दिए हाँ कथी करै छी रे भूल में घुसा देलियै हाँ अच्छा ठीक अरे बा ए बाजे है बाजे है बाजे है बाजे है सीटियो बजा बाजे है बैठिए हाँ बैठो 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 ठीक से बैठ ले मान हाँ हाँ तब धीरे धीरे चलैथिन आ ठीक है ठीक है ध्यान देने रहथिन हमरा बेटी पर निफिकी रहू माय कोनो तरह के दिक्कत नहीं हेतै बुझलहुँ कि नहीं चल माइयो के सिखा कभी देर से दियौ नहीं नहीं कानिए अच्छा से रहिए अब बाबू के जाइ छियौ ने जाइ छियै bye bye mummy bye bye see you रहे हैं दीदी के गांव हम जा रहे हैं ओरिया का रहू ओरिया का गाड़ी बंद भ गेलै गाड़ी बंद भ गेलै गाड़ी वएह बंद तऽ भ सोचि गेलै रहल छियै कि गाड़ी नया बंद गाड़ी भ बंद गेलै केना भऽ गाड़ी गेलै? बंद भ गेलै गाड़ी सरवा कहीं के। तखनी से खेला कूदना छै ग। गाड़ी बंद भऽ गेलै ओ तऽ हमहूँ जाइ छै गाड़ी बंद भऽ गेलै आ ये नया गाड़ी केना बंद भऽ गेलै ये? हमरा की पता। आइ उतरू तऽ, उतरू तऽ। उठो हम यौ। नहीं उतला। उतर उतर कदुआ। हाँ तू न चेक करै छै गाड़ी यो। किया गाड़ी बंद भऽ गेलै से नहि। स्टार्ट करे ना फिर से कहीं। अरे वाह। कथी भेल? बेले सुआइत गाड़ी बंद भऽ गेलै। एहिमे तऽ तेले नहि है। तेल नहीं है? नहि। देखी देखी नहीं हो गाड़ी बंद भऽ गेलै। अरे सब अहाँके भाई के ई देन है। जहाँ तहाँ गाड़ी घोड़ा घुमा फिरा के तेल के खर्चा कऽ देलक हन। हाँ हमरे भाई के देन रहै छै। अहाँके भरा लेबे के चाही ना आबे कल में। भरा लेबे के चाही। ई केना जेबै हम? उहे तऽ हमहूँ कहै छियै कि आब बीच रास्ता में रोकि देल, आब केना पहुँचबै घर? बाबूजी अहाँके भागि गेल। दीदी। हाँ बुआ। स्टार्ट करते तऽ भऽ जेतै। अरे तेल न है, तेल रहतै तब ने स्टार्ट होतै। आइए। हाँ। हमर बाबू तऽ कहने रहै जे ई टंकी में फुल कऽ के तेल भरि देतौ, तऽ फेर उ तेल की भेलै? गाड़ी न देलक हमर बाप माय। गाड़ी के ना बात भेल रहे, तेल के थोड़ी ना बात होइ छै। आँय? जे हमर बाबू कहने रहै। ओनाहिते अहाँके जे बाबू बौआ कहैया। गाड़ी के साथ साथ जे फुल टंकी तेलो हाँ, देतौ। गाड़ी के साथ साथ कहाँ तेलो देतै। हमर बाबू किया देत? हमर हाँ। बाबू किया देत? आँय? गाली तऽ देलक ना। एगो रे गाड़ी बात देलक। भेल है हमरा पप्पा से बात भेल है अहाँके बाबू के। एगो जाइए कि गाड़ी नहि? में हमर बाप माय के कमर टूटल है जे 1 लाख से ऊपर पड़ि गेलै। अब अहाँके कहाँ दिन जते बेर तेल खत्म होतै तेलो भरा देत नहि? रे ऐ आखिर सोग के बड़का बाबू तेज छै हमर अहाँ। है कन बथना में सुतल, यह गाड़ी के सोग से। चुप रहो। ठीक है तऽ कहैया। अब तेल कथी के भरबे तू ही बता ना, तेल अब कथी के हम भरबियै? हम की जाने गेलै कथी से भरबै से, अहाँ ना समझू। हम समझिए नहीं? न तऽ हम समझिए। चल नहीं समझबी ना तऽ ढकल ढकल दुनू भाई बहिन हम पीछे नहीं से गाड़ी। ढकलब। कथी? हमहूँ ने ढकलबै, हम तऽ बैठ के देबै। ए उठो नहीं। आब अहाँ ढकलू, हम बैठल रहबै। ओ तेरो नीचा। नहीं। कोनो अथी नहीं हम है। नहीं, हम नहीं उतरबै, नहीं उतरबै। एना नहीं कला करै छै उतरबै। धिया पुता के। किया नहीं करबै? हमरा एतऽ बुलेट तेल खर्चा भऽ गेलै, गाड़ी चलतै नहि तऽ फेर चढ़तै कथी लए? अब केना हम लऽ जाउ, बड़ा पहाड़ बुझा रहल हन। आ देलक हम गोर लगाइ जे मौसी सबसे पैसा की भेल? बाप रे बाप, कथी गोर लगाइ देलकौ आँय? देलक नहि। बड़का थैली देलकौ हन। कको देलक, काकियो देलक। कपजरुआ सब, कंजूसहा सब आँय? जतेबे रहतै तेतबे ने देतै। बड़का सारा देलकौ हन 50 गो रुपैआ। ओहिके बाद जे मझिला छलै जे 75 गो रुपैआ देलकौ हन। ओहिके बाद तोहर चाची बड़की आ छोटकी 30-30 रुपैआ देलकौ हन। ओतबे बुझाइया शादी में कितना हाँ। खर्चा भेलै से अहाँके थोड़े ने आ पता तोहर my बाबू जे है 53-53 रुपैआ देलकौ। हाँ, तऽ कते कोइ खर्चा देलकौ? हेतै? एते एते कर्जा बियान भऽ गेलै, कहाँ दिन अहाँके गोर लगाइ देत 1000 रुपैआ। रे हमर बड़का भैया जे ससुराल गेल रहै, बुझलियै कि नहि, 11,000 रुपैआ मिले रहै। रहऽ गोर दियौ। लगाइ खाली। अहाँके बड़का भाई के ससुराल धनिक रहै, हमसब गरीब छी, जे होत से ने देत। गोर लगाइ खो जाइ है, गोर लगाइ। हम जान केना तऽ देलक खोजब? हन नहि ससुराल के लोक सब गोर लगाइ। कहै छियै कि तेल भरा लू, हम केना खोजब गोर लगाइ? बाप, उठाओ नहीं, हटाओ नहीं, जंगेरी जंगेरी उठाओ ना। अले वो माथा पर ले। अरे बाप रे, की करू से नहीं जान, माथा पर की कऽ देलक। कहलियै सबे सकाल पहुँच जेबै। देखियौ देखियौ। जीजा के जूता टूटलै, जीजा के जूता टूटलै। चुप। घर पर रास्ता में मारते बची छड़ा की। जूता टूटलै। 2 रुपया वाला जूता देलनि, 2 रुपया वाला जूता। आई देख देख आँख के सामने में। हम कथी जब देखिए? देख ली ससुराल के जूता। हम कथी जब देखिए? मैं सब चीज में ठेक लेलकौ, डुप्लीकेट सामान दऽ देलकौ। हाँ, नया देलक या आ ठेक लेलकौ। देखौ तऽ ई टटका लड़की जूता के ई हाल रहतै, ई चट से सोल उखाड़ि गेलै। केना उखड़लै से हम की जानि बाप रे बाप, की करू की नहि से नहि जानि। तऽ कोनो उपाये नहि है आब, तब मोचियो तोचियो रहतै तब ने ठीक करैतियै। आँय, कोनो उपाय है का सोटे के? हम छाटि देबै, हम छाटि देबै, हम छाटि देबै। चुप रहो। लुकू लुकू, हम छाटि दै छी जीजा। कपार सटबै अहाँ। हम छाटि दै छी। अहाँ उठाउ उठाउ जूता। कथी उठाइए? ई प्याल वाला जूता। देखो तऽ कथी। लुकू लुकू। बाप रे ई बाप। थूक थूक फेकलिए, ई छटि जेतै थूक से। शर्मा कहीं। ओइ रास्ता छड़ा के मारते अबै छै। आ ये थूक से कहीं सटेल हन जूता। तऽ धिया पुता नहि जनै छै तऽ। ए तऽ फेविकॉल आ फेविक्विक ने काज कऽ सकै है। आ ई थूक दऽ कऽ जे सुरखुर कहलन, देखी, थूक दऽ कैला कऽ। मारै छियै? चाटलिए से हमर माय हमर कपड़ा फाटि जाइ छलै। हाँ। तऽ थूक लगा के। बुझियौ तऽ थूक से कहीं जूता के सोल सटेले हैं। हम एहि दुआरे थूक से साटै छलियै से हम स्कूल में जाइ छलियै ने तऽ किताब फाटि जाइ छलै तऽ थूके से हम साटि दै छलियै। हाँ। तऽ चिपक जाइ छलै। किताब के पन्ना है ये थूक से चिपका दियौ। चल। सब बताहे खाता आबि गेल हमरा किस्मत में। लेबो। एहन खानदान से भऽ गेल बियाह शादी से नहीं जाए। हे इधर आओ ना, इधर आओ ना, माथा पे लूना चंगेरा। हे ऐसा ला, छेली दो। हम नहि ठेलब, हमरा पैर दुखा जाए। ठेली के ठेली? ठेला। नहि। अरे अब तेल के जगह एतै तब ने तेल खतम लेल जेतै। आब हम चलेबै, हम चलेबै, हम चलेबै, मतलब- हम चलेबै, हम चलेबै, हम चलेबै। हुर हुर हुर। आगे आगे बढ़ू ना, उठो आगा बैठ। देखियौ देखियौ बे, देख लियौ। अहाँ कहले आगे बैठला तऽ ओ बच्चा के भगो हाँ भाई के। यो उधर मुंह घुमा के इधर पिछाड़ी घुमाओ ना। कन्ना अन्ना जेना तखनी बैठे अन्ना छै के। तना बैठी ना। हाँ उधर उधर मुड़ी घुमा, पूरा घुमाओ। अन्ना। सब जान के जपा तोर में आ जाए दो दर कहू अरे लेने जाओ नाम है माथा पत्री करब। हम चलैए, हम चलैए जीजाजी। हाँ ती ती ती। फिर बैठी के ते मतलब खत्म खत्म कर देबै। हाँ टीपी बजा बजा का हमरा नीक लागे है पीपी बजबै में। चलू ठेल के ठेल। चलबे तऽ करै छी। परेशानी पर परेशानी भऽ रहल हन। बाप जन्म नहि खेलहुँ पान, दाँत चियार कऽ गेल परान। बाप रे बाप, बाप रे। रुकू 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 ना, ये हमरा माय के फोन की भेल ये? बुझाइ छै जानो के फोन कलकै, माइये होतै। आय देखलू ना। हाँ माइये है। हेलो। हाँ दाय। My. हाँ गे बेटी, पहुँचली? ई कथी पहुँचबौ? की भेलो बेटी? सुन ना बताबै छियौ। बता ने। पागला जमैया केले माथाई भूकाबै हौ, पागला जमैया केले माथाई भूकाबै हौ, पेट्रोल खत्म भेलै गाड़िया ठेलाबै हौ, पेट्रोल खत्म भेलै गाड़िया ठेलाबै हौ। है है हमर शिकायत कर छी गे, हमर शिकायत। इधर इधर इधर। हाँ हेलो। हाँ लेमान। मैं गोर लगाई छी। नीके रहो, लेकिन हमर बेटी किया एते कानि रहल छै अधबटिये? अरे किया कानतै? आय अहाँ के जे है गाड़ी देलियै तऽ पेट्रोलो न भरि कऽ दितियै टंकी, ई की आ बात रास्ते में खत्म भऽ गेलै। ई की बाजि रहल छी लेमान? अहाँके हम गाड़ियो देलहुँ आ पेट्रोल केना कऽ देब? तऽ ओते गोर लगाइ जे अहाँके मिलल तऽ हाँ। पेट्रोल नहि डला सकै छियै? गोर लगाइ के देलकै? आय अरे हम तऽ ठका गेली अहाँके बेटी से बियाह कऽ कऽ। के देलक गोर लगाइ? केना हमहूँ देलहुँ, ससुरो देलक आ हमर दियादनी आर तऽ सब देबे केलक गोर अरे लगाइ। के देलकै से अहाँके बता दू? आय बताउ तऽ। 35 रुपया चाची देलखुन चाचा पाना सौआ, पेट्रोल बे में खर्च भेलै सारा गोर लगाउआ, पेट्रोल बे में खर्च भेलै सारा गोर लगाउआ। अच्छा, और के देलकै पाइ? से आँय? बात छैन तऽ गोर हिनका लगाय गोर लगाय कहै छियै। अच्छा तऽ हिनका पास में नहि किछु पैसा छैन? एकोटा पाइ नहि है, सब जे पेट्रोल में खर्चा भऽ गेलै आ ये खालिए हाथे ढंढनायल जा रहल यऽ। अच्छा तऽ ठीक छै, हमरा बेटी के देखी। है, है, नीचे उतरू नहीं। देखी देखी भाई किरण देख ली। एना कला कर छै बुआ से अस्थिर दियौ से ने हमरा बेटी के मोबाइल। बेटी के दू लिया बात करू। माथा पर। हाँ हाँ my कह ना। बाप, हाँ। शर्म। नहीं नीचे। एते कान तोरा तऽ जानै छी मार जे बैठबै कते हम, हक सीधा मार लगै बैठबै, छी। सीधा मार दे। हाँ। आ सुन ने दाय। हाँ बोल ना। तोरा जे में चुपे चाप देने रहियो 100 रुपैया से लेमान के दऽ दहुन आ केनाहु केनाहु के तू सासुर पहुँच, आज बटिया में केना रहबी बेटी? अच्छा ठीक छै, हम दऽ दै छी। दऽ दे बुच्ची, दऽ दो। की कहलखिन? है हमरा पास में 100 रुपया लऽ लियौ आ तेल भरा लेब। ला ला लाओ, पाइ तऽ भऽ गेलै, लेकिन आब तेल कतऽ भरेबै से नहि जानि। तेल के दोकान तक तऽ दिया जाय ना पड़तै ने पाइ। ठेल कऽ। पाइ है, दिया हट, ना। छोड़ू, छोड़ू ना, पाइ पाइ लै छी। दिया ना, हम बिस्कुट के आब। बैठू चुपचाप अंगारी में, पाइ राखू, ओतऽ पर तेल वाला के दऽ देबै। बैठू ने ठीक से यो। बैठल तऽ छी। जान के जापान चलि एलहुँ हन। चल। अरे हा, हे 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 ली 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 धा धा हा, हम बजा दै छियै ना। चल हे हे बाप रे बाप, साला बाप जल देख देखियौ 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 हंसी दिलक यहाँ के भाई जे कऽ रहल हन से। अरे अस्थिर से रे। अरे बुआ बाप। अस्थिर से तो गिर जेबे गाड़ी है। बाप जनम हम एते मेहनत नहीं केने रही जते मेहनत आइ पहिल बार कऽ रहली हन। बकरी अरे सब बाप जे छै से रास्ते पर चले। आह ठेलू ना। आह अरे बाप बाप रे। ये रुक जीजा ना, जीजा रुक ना, ये जीजा पेट्रोल के जीजा दुकान। दुकान ले, दुकान ले, पेट्रोल वाला दुकान हाँ, ये ले। देखियो, आबि गेलै। दुकान ले, दुकान ले, दुकान ले। है है बुआ बोतल ला, हैया बोतल ला, लिया, बोतल हैया ला, लिया, हैया बोतल ला, लिया, हैया बोतल लिया। ला, बोतल ला, बोतल है, बोतल ला, जीजा, ई पेट्रोल छीना है, ई पेट्रोल छीना ला, है। पेट्रोल ला, छीना है। पेट्रोल ला, ये छोड़। पेट्रोल पेट्रोल लाबो। अरे पाइ पेट्रोल देबै तब लाबो। ने सामान लेबै, अखनी बिना हमर पाइ केना अहाँ पेट्रोल बजिया लाबो। लेलियै? बुझियौ। पाइ दे पड़तै एकरा। पाइ नहि बिना दिअ पाइ के पड़तै, केना देतै? जहाँ तहाँ झगड़ा फंसाबे के दिमाग लगबैत रहै छी। अच्छा नहीं समझै छै कैला मारै छै चर चर, लिउ ना जल्दी भराउ ना। अब ताक ले। भाई साहब कहो। केना तेल के बोतल दै छियै? 120 रुपया लीटर। 20 रुपैआ देखियौ। लाउ ना कोनो रस्सी लाउ ना, एकरा बान्है छियै तऽ तबाह केने है। तेल लिउ आ गाड़ी बैठू। ये साला साहब ओ टुकड़ा फाइक लाउ तऽ। ई वाला? हाँ। ये गाड़ी पर बैठू तऽ अपने लाउ चल जल्दी। छोड़ू ना, ई फटि गेलै तऽ। केना कहलियै? 120 रुपया लीटर। यौ हैया हैया ला लिया। सरकार ई जूता कहाँ के देलक? की कहै छी सरकार, ससुराल में भेटलै हन। ई तऽ जूता बुझली? टूटि गेल हन पूरा। की कहै छी, सब चीज में ठका गेली हम, बुझलहुँ? देखै छियै आतर बातर सार हाथ लागल है, गाड़ी केहन कहाँ दऽ देलक हन। गाड़ी आ तऽ गोर ठीक लगाय है बुझै ये। छियै? आँय 535 रुपया मात्र भेटलै हन गोर लगाय, बुझियौ केहन ससुराल के लोक सब है। सब जगह अहाँ बेइज्जती कऽ के राखि दै छी, लेकिन हमरा बाप माय के। तऽ की कहियै हम, जाहि बात नहीं कहियै। जीजा हाँ। ई स्प्राइट है ना? है ये स्प्राइट कहाँ है? ई भेलै पेट्रोल, गाड़ी में डालबै तब गाड़ी चलतै। केना कहलियै? 120 रुपया लीटर। अरे बा 120 रुपया? दूर महाराज क्या बेर एक पूछ रहल छौ रेट। कते कहलियै रेट? 120 रुपया। 120 रुपया? हाँ लै के यऽ तऽ लिअ, नहीं तऽ जाओ। बुझलियै बात? कते कहलियै? अरे क्या बेर महाराज एके गो बात के पूछ रहल छी, कह रहल छौ से 120 रुपया लीटर। 120 रुपया लीटर तेल भेलै। बाप रे एते महंगा भऽ गेलै। बाप रे बाप। देखिए तऽ। ऐसा बढ़िया रह छलै जे हम साइकिले लऽ लीती तऽ बिना तेल के गुड़ के ने घुरती। तऽ नहि, आ साइकिल अबै तऽ ओते हमरा बाप माय के खर्चो नहि होई। बड़ लेकिन महंगा है ई पेट्रोल यो। सरकार आब पहिला वाला युग थोड़े छै। हाँ। देखै छियै चारि गो बोतल लऽ के भोर से बैठल छियै, तब अभी तक झक मारि रहल छियै। आब बहुत पेट्रोल सब महंगा भऽ गेलै हन। आदमी गाड़ी सब घर में लगा के पैदल चलि गेल, साइकिल से चलि गेल। केना नहि लोग गाड़ी घर में लगेतै? एते जे महंगा पेट्रोल है तऽ बेचारा किया भरेतै? किया भरेतै पेट्रोल? ओहि दुआरे बेचारा साइकिल से पैदले पैदले जहाँ तहाँ घुमि रहलै हन। जल्दी करू ना, लेट हो ताहि दुआरे अहाँ झक मारै छी तेल लऽ कऽ, तेल बिका रहल रहल हन। दियौ, झके मारै छियै। ये आँय? आ की करबै, महंगा भऽ गेलै तऽ ये तऽ तेल लेबही के पड़तै ना, केना जेबै घर? से तऽ सहिए कहै छियै। ले लू ना जल्दी करू केहुना ना। तऽ हमरा जाही के पाइ देने छलियै 100 रुपया, से लाउ ना। ये हाँ ई लिअ, ई लिअ। 20 ई वाला रुपया बोतल। कम यऽ। ई बोतल दे। नहीं नहीं 20 रुपया में कम यऽ। आँय? 20 रुपया कम यऽ, 100 रुपया यऽ, 120 रुपया में 1 लीटर तेल दै छियै। आबै जाबैत रहबै ने तऽ 20 रुपया दऽ नहीं देब, नहीं अखनी नहीं नहि है। नहीं नहीं नहीं, हम नया आदमी के उधारी 1 रुपया नहीं दै छियै, ओहो में पेट्रोल। है यौ, बात बुझियौ ने रे, हम नहीं, मेहमान नहीं, छियै। पेट्रोल अभी सोनो से महग बिक रहल छै। अरे चौरा पट्टी नहीं है ई गाँव, ओहि गाँव के हम दमा भे अथी जमा भेलियै। ओहि से हमरा कोई बहस नहीं छै। एक हमरा सौ है बीस कन, रुपया हमरा है दियौ। कन, 20 रुपया है कन, आ, 20 एक रुपया लीटर है तेल कन। लऽ जाउ। हाँ, हमरा है कन। दौ तऽ 20 रुपया दऽ दहु। 20 रुपया? ना, हम नहीं देबो ककरो। बौआ रे, दऽ ना। दहु ना। देखै छौ गाड़ी पर तू बैठबा ना। ना, हम ना, हम लेट भेल ना, जाइ छौ, हम भाड़ नहीं भेल जाइ छौ, कभी घर पहुँचबा? पोल्हा के मांगू ना। साला जी, लुलु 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 लुलु, 20 रुपया है का यहाँ के पास में? हाँ, है का ना, हमरा माय देने चले। तो उ दऽ दियौ, दऽ दियौ तेल ना, वाला। हमरा माय कहलकै भूख लगतो तऽ बिस्कुट खरीद के खा लिहे। ये देखियौ। कहियो ना रास्ता में बिस्कुट खरीद दे। रास्ता में आके बिस्कुट खरीद देब? ना, हमरा अपने आ पैसा, हम अपने खरीद लेब। बरे खरीद तो सही में कहै छौ जीजाजी, खरीद ना, तो। ना। गाड़ी देखै पर छौ। चढ़ाब गाड़ी पर। ना, बैठ ना। के जेबै। आ, सुना। है, इधर आउ ना। अरे। गाड़ी पर चढ़ के जेबै कि नहि जेबै यहाँ? जेबै हम नहीं, हम लेकिन पैसा नहीं देब। बरे अहाँ के हम सीटी 20 तू ही रुपया बजैह। दऽ देब घर पर। सीटी तू ही बजैह, दऽ दे। केना गाड़ी पर बैठ के पेपियाबै छलही तेना पेपिया। सीटी अहीं बजाउ। 10 गो रुपया लिया, 10 गो हम राखब। ए, 10 रुपया। नहीं। 50 रुपया दिया हम देबो। 10 गो हम राखबो, नहीं देबो, नहीं देबो। कहलहुँ कि के? जे 10 रुपया लू, बुझलियै? आ 10 रुपया जे बचतै तऽ कोनो दोसरा दिन लऽ लेब। हम 120 रुपया से एक पैसा कम में एगो डिब्बा नहीं देब। बाबू के नाम कहियौ ना। देखी तऽ केकर नहीं बेटी देतै छै तऽ से? नहीं देतै। जान पहचान वाला आदमी सबके तऽ उधार देबे नहीं करै छै। ई सब आरो देतै अनजान आदमी। कहियौ ना अहाँ अपन बाबू के नाम। ये बाबुओ के नाम कहबै तऽ नहीं देतै। फोचाइ नाम है बाबू के एकर। हम किनको नहीं चिन्है छियै, पेट्रोल हम उधारी नहीं बेचै छियै। चल ना रे। नहीं, हमर पाइ फाटि गेलै, फाटि गेलै पाइ, पाइ फाटि छोड़ दे, गेलै। छोड़ दे, देख। नहीं, हमर पाइ, हमर पाइ। दऽ बता, चल। है अलिया, है अलिया, भेल आब। चलू, जल्दी चलू। 110, 10, 10, 15, 15 में से 5 निकालबै तऽ 100। ए, कथी अहाँ गिनती कऽ रहलियै हन यौ आँय? 100, 100 अहाँ पहिले देलियै। 10 रुपैआ अभी देलियै। आ फेर ई देलियै तऽ 10, 10, 5, 15। 120 भेल। हाँ, 120 दऽ देली ना? यौ, रुकू ने, रुकू ने, हिसाब गड़बड़ हमरा बुझा रहल यऽ। हिसाब कहाँ बुझा रहल? हाँ, पहले केना? अहाँ 100 रुपैआ देलियै। फेर 10 रुपैआ देलियै। फेर अहाँ 10 रुपैआ देलियै तऽ 120 भेलै। तऽ वएह ने हम कहि रहलियै, 120 देलहुँ अहाँके। ओ, 120 देलियै। हाँ। ये चलू ना, भऽ गेलै, चलू। बुझियौ, केना केना केहन आदमी सब पेट्रोल बेचै से नहि जानि। यो यो यो, रुकू रुकू, हिसाब में गड़बड़ हमरा बुझा रहल यऽ। रुकू। आब की रुकू। भेल? पगला छी अहाँ। पैसा में गड़बड़ी बुझा रहल यऽ। लाओ लाओ, तऽ हम गिन दै छी। हैया देखियौ, ई 100 रुपया भेल। हाँ, 100 आ भेल। आइ पर 10 देलियै तऽ 110 भऽ गेलै। हाँ, भऽ गेल। आइ पर एगो आरो 10 देलियै तऽ 120 भऽ गेलै। 20 भऽ गेल। आइ ताहिमे कहाँ कमी छै? आ नहि हिसाब आबैया तऽ किया बेचैत रहै छी? एलियै। फेर आबैत रहब हम, 7 बजे शाम तक एते बैठल रहै छी। हाँ, ठीक है, ठीक है। आबै जाबै तऽ रहबै तऽ यहाँ से पेट्रोल लेब। ठीक ठीक ठीक, हम अहाँके इंतजार करैत रहब। ठीक है, खाइ। आराम से जायब, आराम से। आओ जाओ, बैठो। अब गाड़ी स्टार्ट हेतै जीजा? स्टार्ट किया नहीं होते? अब तेल पर रहे तो स्टार्ट नहीं होते? स्टार्ट करू ना तऽ हम कते बैठब। समय भऽ गेलै से नहि जानि। अहर फर ओतऽ लोक खोजैत होतै जे कखनी बेत कनिया मनिया। जय हो घर के गोसाई, हे देवता गोरैया, गाड़ी के स्टार्ट कऽ दिया निके लाले। हाँ। देखियौ ना, कऽ के आब। गाड़ी स्टार्ट भऽ गेलै, गाड़ी स्टार्ट भऽ गेलै, गाड़ी स्टार्ट भऽ गेलै, गाड़ी स्टार्ट भऽ गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, की दशा हमरा भेलै ई पेट्रोल वाला गाड़ी लऽ कऽ। आँय, अहाँ सब जे है दहेजमे डिमांड करै छै, हमरा मोटरसाइकिल चाही, मोटरसाइकिल चाही, मोटरसाइकिल चाही, लेकिन जब तेलके पाइ नहि रहतै तऽ मोटरसाइकिल केना चलेबै? आँय, देखलियै तेलके खातिर हमरा कते दशा भेलै? रास्तामे ठेल कऽ लेलहुँ हन, खींच कऽ गाड़ी लेलहुँ हन आ परेशान भऽ गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि गाड़ी जखने लू तऽ तेलके उपार्जन करियौ जे तेलके पाइ कोना एतै। ई नहि कि ससुराके सम्पत्ति मिल जाए आ घरमे राखि लिअ आ अपने जे पैदले बोआल घूम, एहन नहि होयके चाही। ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी कि जखने मोटर साइकिलके डिमांड करियौ तऽ तेलके उपार्जन करियौ कि तेलके पैसा आखिर कतऽसँ एतै। ठीक छै, चलै छी, बाय। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब। कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ।